ई जनता दुसाध से हमरा की वोट लेना है? दुसाध से की वोट लेना है? बच्चा दूध हम तक जिम्मेदारी हम लेने छियै। हम जिला परिषद है, एसपी मेरा हाथ में है, डीएम हमसे डर से कुर्सी छोड़ देता है। एसपी डीएम जिला परिषद गुड्डू सिंह के डर से कुर्सी छोड़ दै छै। कते वोट के समय में कतेक रुपया देने छलै? हमरा सबके हम सब 4 आना पाइ। अहाँ के नहि देने छलै, क्षेत्र में कतेक देने छलै? क्षेत्र एसपी आ डीएम हमरा कुछ नहि, हमरा मुट्ठी में हम झाँटि लगा के ओकरा मोजर करै छियै। एहन एतेक नीचा में पोखरि के गहराई एतेक छै, आगे कते गहराई हेतै अंदाज लगेनाइ मुश्किल छै। डीसी सर, डीएम सर और जिला समाहरणालय सब जगह के एफआईआर चल रहल छै और सब जगह पर अहाँ के चर्चा चल रहल छै, लेकिन सीधा कहनाम छै जे डीएम सर और एसपी सर हमरा मुट्ठी में। विकसित बिहार के विकसित नेताजी, अहाँ के सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद। ई 2023-24 में एहि पोखरि के घाट बने छै और ई घाट के की स्थिति छै अहाँ सब डिस्प्ले पर देख सकै छी। विशेष जानकारी दै से पहिने बता दी अहाँ के, जखन हम प्रखंड पंडौल और दैवत माधोपुर पूर्वी पंचायत के वार्ड नंबर 2 में छी, एहि पोखरि के स्थिति अहाँ देख सकै छियै जे पोखरि के ई स्थिति छै। अखन गर्मी के समय छै और गर्मी के समय में हमरा बुझाइया जे धिया पुता अगर कतौ नहेनाइ पसंद करतै तऽ ओ पोखरे में नहेनाइ पसंद करतै। एहि पोखरि के ई स्थिति छै जे किछु दिन पहिने कएटा बच्चा डूबे से बचि गेलखिन। अगर वहाँ कोनो एहन हादसा भऽ जेतै तहन एकर जिम्मेवार के हेतथिन, अहाँ सब कमेंट करब। कारण जे हम डिस्प्ले पर देखाबऽ चाहब और सहयोगी के कहबनि कनिक नीचा देखेता, जतऽ केना सही से उतरतै कोनो बच्चा या कोनो वृद्ध होत या कोनो अतुका स्थानीय लोक होत, केना नहाय लए उतरथिन। अहाँ देख सकै छियै जे अतुका गहराई, पोखरि के गहराई तऽ जे है, एहिके उतरे वाला जीना जे छै, ई जीना करीब 2-3 टा जीना और बनतै तहन जाके पानि के लेवल के छू सकैया। और ई आइ से नहि, 2023-24 में ई पोखरि बनलै, 2023-24 से इएह स्थिति छै। एतऽ माटि गिरल छै, एहि साइड अहाँके ईंटा गिरल छै, सब किछु गिरल छै और एतऽ अहाँके 2023-24 में घाट के बनायल गेलै, लेकिन एहि घाट में कतेक लागत लगलै सहयोगी के कारण कनि नजदीक एतऽ आर देखेता, एहिके पूरा पढ़ि के सुनायब। एहि घेघही पोखरि के जीर्णोद्धार घाट के निर्माण में श्रीमती सरोज सिंह गुड्डू, श्रीमती या पुरुष छथि कि महिला छथि एतऽ तऽ स्पष्ट भऽ रहल है, श्रीमती से महिला छथि, नाम सरोज सिंह गुड्डू से स्पष्ट भऽ रहल या पुरुष छथि पता नहि। हिनका द्वारा अहाँके 26 अनुशंसित पुत्र वधु स्वर्गीय ललन प्रसाद सिंह पूर्व मुखिया सह उप प्रमुख पंडौल, उद्घाटन करता छलै श्रीमती बिंदु गुलाब यादव। हिनका उद्घाटन में एतऽ बनलै, लेकिन कतेक लागत लगलै तकर कोनो बोर्ड नहि छै। योजना की एलै, कि फंड एलै, कतेक रुपया खर्चा केलखिन, केना बनलै, तकर कोनो प्रूफ नहि छै। लेकिन एकटा बात और कहब, तऽ हम स्थानीय लोक से सेहो बातचीत करब, हुनको से जानकारी लेबऽ चाहब। ई घाट पर सर एखन कतेक एतऽ नहाय छियै कि नहि घाट में? हँ हँ, जरूर नहाय छियै। नहाय छियै? नहाय छियै। केना नहाय छियै, एहिमे केना कुदै छियै, सीढ़ी लगा कऽ उतरै छियै की? सीढ़ी लगा कऽ ईंटा जोड़ि कऽ सब उतरै छियै आ चढ़ै छियै। एहि पोखरि के कते गहराई हेतै? अखन एकर 10 फीट गहराई है ऊपर। अच्छा, पोखरि के 10 फीट गहराई छै। अच्छा, एक हाँ कनि टेप के देखाउ, देखियौ, देखायब हम अहाँके, देखियौ केना टेप के देखबै छथिन। देखियौ कनि गौर से, कनि सहयोगी के कहबनि कनि नजदीक से देखेथिन। देखियौ ई जहन पोखरि में गेलखिन हन तऽ हिनका जांग के बराबर पानि छै और ओतबी ने जानी पूरा ओतऽ नीचा में ठाढ़ हो। ई हमरा बुझाइया जे ई जे देखे छियै एहि के लेवल में हिनकर हाइट छनि, ई करीब हिनकर हाइट करीब 5.5 फीट के आसपास हेतै। 5.5 फीट के हाइट में एकर ऊंचाई छै। एतऽ उतरलखिन हन कुदैत कऽ। हम कहबै नेताजी अहाँ बनेलियै घाट, कनिक एक बेर कुदैत कऽ देखियौ एहिमे, तहन मोन लागत। आबि जाउ ऊपर, आबि जाउ अहाँ, चलू हाथ पकड़ू और कनि नजदीक में आबियौ, पूरा हम अहाँ सबके देखायब। और अहाँ सब कनि कमेंट करबै जे गर्मी के समय में ई छोट छोट धिया पुता सब जहन नहेला, पानि तऽ ककरो बर्दाश्त नहि हेतै, ई छोट छोट धिया पुता सबके जीवन के ई की क्षति भऽ सकै छै। ई ओ पोखरि छै, भगवान कृपा से सबके जान बचनि, लेकिन हम नेताजी के कहबनि एक बेर अहाँ जरूर एबै एतऽ नहाय लए। आउ ऊपर आउ। देखियौ, ई कते शोर में जा रहल है। देखियौ कनि कहबनि सहयोगी के देखेथिन। कते शोर में जा रहल है, इहो ने पता। मतलब एहिके नीचा पूरा माटि खाली भऽ माटि गेल खाली, छै। पूरा एहिके माटि नीचा में पूरा माटि खाली भऽ गेल छै, एकरो कोनो ठेकान नहि छै जे इहो कतेक दिन में टूटतै। देखियौ ई महिला केना पानि में कुदतै, अहाँ देख सकै छियै। देखियौ सहयोगी के कहबनि कनिक नजदीक से देखबैत रहथिन और पूरा डाटा जे छै देखियौ। आब ई एतेक नीचा गेलखिन हन, एतेक नीचा में पोखरि के गहराई एतेक छै, आगे कते गहराई हेतै अंदाज लगेनाइ मुश्किल छै। अहाँ सब अंदाज लगा सकै छियै जहन ई एतऽ से 1-2 फीट के दूरी पर छथिन, डाँड़ बराबर पानि छनि, आगे सेहो हेतै। एहि पोखरि में की स्थिति बनबाक चाही, केना एतऽ के जो अखन तऽ एकटा अहाँके जलकूप जे छै से ओकर स्थिति पूरा दयनीय भऽ गेल छै। अखन भीषण गर्मी के देखियौ ओतऽ मुश्किल से 5-10 फीट के दूरी में कतेक पानि के छनि से अहाँ सब देख सकै छियै। कनि जूम कऽ के देखा देबै भैया। देख सकै छी। और हम विशेष एहि पोखरि पर किछु और विशेष बात करब। हाँ चाची, एक मिनट, अहाँ जेना कहै छलियै पोखरि के ऊपर एफ I R सेहो चलै छै। हाँ, हैया छै कागज। अच्छा, एफ I R के केने छलखिन, केना भेलै एफ I R? हमर नाम शीला देवी छै। अच्छा, अहाँके नाम शीला देवी हाँ छै। हम एहि दुआरे जे जनता सब हमरा संगे कहलकै, देखियौ स्थिति के घाट 12 लाख रुपया सरकार देलकै या तऽ जी। जनता के खुश होय ला देलकै। बिल्कुल बिल्कुल, 12 लाख रुपया सरकार देने छलखिन घाट घाट बनबै ला। बनबै ला, जाहिमे कि राशि नहि दर्शेलखिन हन। राशि नहि दर्शेलखिन। ई आ बोर्ड लगा देलखिन हन। ई जिला परिषद जे छथिन हाँ सरोज। हाँ, सरोज जी जिला परिषद छथिन। अच्छा। पति भेलनि हुनकर गुड्डू सिंह। अच्छा। काल्हि गुड्डू सिंह आयल छलखिन, एहि जे जनता के कहै छलखिन कि डूबते ई जनता दुसाध से हमरा की वोट लेना है, दुसाध से की वोट लेना है, हाँ। दुसाध से की वोट लेना है। हाँ। मुखिया जी और नहीं, जिला एतऽ के जिला परिषद जी जिला और जे भी परिषद के नेता प्रतिनिधि छथिन, हुनकर सबके बात ई कतौ ने कतौ हमरो सबके खेद ये जे दुसाध से की वोट लेना है। हाँ, ठीक दुसाध छै। से की हमरा कहे कि आप जो ऐसे करते हैं, हम जिला परिषद है, एसपी मेरा हाथ में है, डीएम हमसे डर से कुर्सी छोड़ देता है। एसपी डीएम जिला परिषद गुड्डू सिंह के डर से कुर्सी छोड़ दै छै। हाँ, हाँ। ठीक छै। तऽ हम कहलियै कुर्सी जे छोड़ि दे, एतऽ जे बच्चा डूबतै तकर की हाल हेतै? तऽ कहै बच्चा डूबतै हम तकर जिम्मेवारी हम लेने छियै। अच्छा। से काल्हि खूब हमरा धमकी दै छलै। बच्चा डूबि जेतै तकर जिम्मेवारी गुड्डू सिंह नहि लेने छै। हाँ, नहि लेने छथिन, तकर ओकरा कोइ रिस्क नहि छै। हमरा कहै कि अहाँ बेसी बजै छी, अहाँ हम अहाँ संगे फरिया लेब। हमरा डीएसपी आ डीएम हमरा कुछ नहि, हमरा मुट्ठी में हम झाँटि लगा कऽ ओकरा मोजर करै छी। एहि जे दुसाध के की मोजर करबै? सुन लियौ डीएम साहब और एसपी साहब, और हम खास करके अनुरोध करबनि जे जल विभाग के जे मंत्री छथिन, हम चाहब जे अहाँ सब वीडियो के शेयर कऽ देबै, एहि दुआरे कियाकि हमसब जहन क्षेत्र में आबै छियै तऽ हमरा सबके लेल इएह सब पैघ छथिन। नेताजी सब अपन तऽ वोट लै छथिन और वोट के बाद पूछै छथिन जे अहाँ से हमरा कोन बहस यऽ, और ओ कहै छथिन जे हमरा दुसाध के वोट से कोन बहस यऽ। भैया दांत टूटि गेलै, गिरलै महिला से पोखरि में। इम्हर अबियौ। देखी, देखा दियौ, गिरलै तऽ दांत टूटलै। अहाँ पोखरि में गिर पड़लियै, दांत टूटि गेलै। देखियौ बात मजाक के नहि छै, बात छै अहाँके स्थिति के। की कहऽ चाहबै? टूटि गेलै। आँय? खद्धा छै, बच्चा सब डूबि जेतै तऽ रिक्स नहि लै छै, तऽ घाट बनबाबै के छै, सुविधा चाही। हम कहबनि जे कनिक हमरा कागज देखेता। ई कागज अहाँ सबके हम देखाबऽ चाहब जे ई सब अपन समाज के अपन पोखरि के बचबै दुआरे अखन अहाँके एहन स्थिति बनि गेल छै जे सबके एकटा एकोटा गाँव में इनार नहि छै, दोसर पूरा कल सेहो सूखि रहल छै, पानि पिए के लेल आफत छै। भैया, ई डीएम ओतऽ केस चलि रहलै। देख सकै छियै हमरा हाथ में ई कागज सेहो देलथि हन और हम एहि कागज के जेरोक्स हिनका से सेहो लऽ कऽ आगे प्रयास करबै जे आगे तक भेजबै। और अहाँ देख सकै छियै जे डीडीसी सर, डीएम सर और जिला समाहरणालय सब जगह के एफ I R चलि रहल छै और सब जगह पर अहाँके चर्चा चलि रहल छै, लेकिन सीधा कहनाम छै जे डीएम सर और एसपी सर हमरा मुट्ठी में अछि, किछु नहि कऽ सकैया। कमिश्नरो मुट्ठी। हाँ, कमिश्नर मंत्री तक हमरा मुट्ठी में। अहाँ इम्हर आबि जाउ, उम्हर गिर पड़ब। हाँ। कहलकै हमरा कमिश्नर, एसपी, मंत्री हम मुट्ठी में रखने छियै, एहि बेर हम विधायक के चुनाव लड़बै, हमरा एहि घेघी वाला दूसरा से वोट के लेना देना नहीं है। एहि बेर विधायक के चुनाव सेहो लड़ता। हाँ। अच्छा। लेकिन हम घेघी वाला नहि वोट मांगे नहि एबै दुसाध से, से कहलकै हम घेघी से हम नहि जीते छी। अभी जिला परिषद छी तऽ हमरा घेघी वाला वोट नहि देलक, हमरा दोसरे पंचायत से हम जीतली, ओ से कहै छथिन। अच्छा, एकटा बात अहाँ सही सही बतायब, एहिमे झूठ नहि बाजब, कारण जे जेना अहाँके अपन धिया पुता है तेना हमहूँ छी। बतायब वोट के समय में कतेक रुपया देने छलथि? हमरा सबके हम सब 4 आना पाइ। अहाँके नहि देने छलथि, क्षेत्र में कतेक देने छलथि? क्षेत्र में ओ कतेक छिटले से हम नहि देखलियै जे बात। अच्छा। हम झूठ किया कहबै जे पाइ हमरा सबके देलथि कि नहि देलथि, से हुनकर ईमान जानतै। एगो प्रमोद पासवान छथिन, हुनका तऽ कहैत रहे जे वोट में हम हुनका 15,000 रुपया देलियै। प्रमोद पासवान के कहलकै हम वोट में घूमल गत हम 15,000 रुपया देलियै, गाड़ी खरीद कऽ देलियै। अहाँ अपने कथी छियै, वार्ड मेंबर छियै या कोनो पद पर छियै? हाँ, हम छियै फॉरवर्ड ब्लॉक के, फॉरवर्ड ब्लॉक के छियै, प्रखंड जिला स्तर पर उपाध्यक्ष महिला के। देख सकै छियै जे एकटा महिला के नेतृत्व करे वाली शीला देवी अपन हक के डिमांड करे छथिन। और हम कहबनि सहयोगी के ई पूरा देखेथिन जमावड़ा, खास कऽ के तऽ बच्चा सब, ई छोट छोट बच्चा सब के जीवन जे छै से गर्मी से बेचैन छै, पोखरि में स्नान करे के लेल तरस रहल छै, लेकिन स्थिति एहन छै जे ई बच्चा सब डरे नहि जा रहल छै। अगर डरे जाइतो छथिन तऽ जे हेलल आबै छै तकरो डर बनल रहै छै, अगर डूबि जाइ छथिन तकर जिम्मेवार के हेथिन? और हम विशेष और बातचीत करब और जानऽ चाहब जे अच्छा ई केना ऊपर हेबै, ई ऊपर केना हेथिन सेहो हम देखाबऽ चाहब लाइव में। केना हेबै ऊपर? देखियौ ई केना ऊपर हेतै। कहबनि सहयोगी के कनिक ऊपर बुआ इम्हरे देव कर गिर पड़बत सर। देखियौ केना ऊपर हेतै। महिला के ऊपर भेल। छोड़ दियौन, छोड़ दियौन, जबरदस्ती वाली बात नहीं, नहीं कंफ्यूज जेतै। अहाँ देख सकै छियै जे केना एक तऽ नीचा एकरा में कूदि गेलखिन, लेकिन ऊपर एनाइ बड़ी मुश्किल छै। हम कहबनि जे कनिक इम्हर देखेथिन, ई जे अहाँके बनले, ई अहाँके अखन घेघी के पासवान टोली छै, स्पष्ट भऽ रहल यऽ। और ई पासवान टोली में ई अहाँके एकटा छोट बस्ती, ई एकटा तालाब जे सब परिवार के लेल एकटा आस छै, सबके घर के तालाब के घाट पर जुड़ल छै। अगर घर के लोग एतऽ से आराम करथिन, यानी कि स्नान केनाइ, गर्मी के दिन में बर्तन धोनाइ, विभिन्न तरह के काज एहि तालाब से भऽ सकै छै, लेकिन नहि भऽ रहल छै। एक तऽ अहाँके पानि कतेक समस्या छै, ऊपर से एहि तालाब के केना जीर्णोद्धार हेतै ताहिके कोनो प्रयास नहि छनि। और एतुका जे जिला परिषद जे छथिन ओ सीधा कहै छथिन डीएसपी एसपी हमरा मुट्ठी में यऽ। और अहाँके ई कागज जे छै से अहाँके डिस्प्ले पर सेहो चलि रहल यऽ, अहाँ देख सकै छियै। एक बेर के एक बेर केने छलियै हम अनुमंडल पदाधिकारी ने, तऽ ई जवाब देलखिन कि हम रिपेयरिंग करा देलियै। आब भी रिपेयरिंग नहि करेलखिन। तकर बाद आ तकर बाद हम फेर डीएम ओतऽ अपील केलियै यऽ, तब ई जवाब दे रहल छथिन जे मंत्री, डीएम, कमिश्नर सब हमरा मुट्ठी में, हमरा कोई झाँटि नहि उपाय लेतै। घेघी दुसाध के हम नहि बनेबै पोखरि, हमरा की करबै? घाट हम नहि बना। हैया पूछिए महिला से, वोट से हम नहि जीते छी। हाँ, बजियो बजियो बजियो। देखियौ, घोघ तहन के बजने काज नहीं है। एकटा अहीं के महिला छथि जे अहाँ सबके लेल नेतृत्व कऽ रहल छथि, और एकटा अहाँ छियै, बजियो। अरे वोट हमरा बलू नहीं देत घेघी पर, हम वोट वोट हम लेबे नहीं करब। वोट नहीं लेथिन? हाँ, वोट लेबे नहीं करब। तऽ वोट नहीं चाही हमरा। तऽ फेर एतुका लोक सब केना जीथिन? वएह ने करथिन, सरकारे ने करथिन, के करतन मई। हम विशेष आग्रह करबनि डीएम सर से और डीडीसी महोदय से, अहाँ सबके यदि हमर बात समझ में आवे तो एक बार निश्चित रूप से आबि कऽ निरीक्षण करियौ। और हम कहब जे एहि परिवार के, एहि समाज के लोक के एकटा उचित न्याय दियौ। जेनाकि सुनि रहल छी जे अहाँ वास्तव में मुट्ठी में छियै कि अगर मुट्ठी में हेबै तहन तऽ अहाँ नहिए हेबै, अगर नहि मुट्ठी में नहि हेबै तऽ अहाँ निश्चित रूप से आबि कऽ निरीक्षण जरूर करबै। हम खास कऽ के अपील करऽ चाहबनि डीडीसी महोदय से जे अहाँके अंतर्गत अगर एहिके किछु कारोबार भऽ सकै छै, रिपेयरिंग भऽ सकै छै, किछु एहि पर कार्रवाई भऽ सकै छै, तऽ आबि कऽ एहिके जरूर देख देख सकै छै जे एतऽ अहाँके करीब 2-4 टेलर माटि गिरल छै, लेकिन एहिसँ की हेतै? एहिसँ किछु नहि हेतै। तऽ घाट के जरूरी छै। बांस गाड़ि देने छथिन ई सब एहि दुआरे जे एहिसँ उम्हर धिया पुता नहि जाय, अगर केओ जेबो करै छथिन तऽ ई बहुत घातक जगह छै। अहाँ सब विशेष रूप से कमेंट करू और हम चाहब जे वीडियो के शेयर जरूर कऽ देब जे एहि तरह के भ्रष्टाचार से केना लोक बचथिन ताहिके लेल अपील करैत। और विशेष हम शक्ति, अहाँ देख रहल छी एटीएम न्यूज मिथिला, समय पड़ला पर एक बेर अवश्य ताकब। जय हिंद, जय भारत।